सबसे पहले मैं पूरी तैयार हूँ। मैथिली ठाकुर राजनीति क्षेत्र में आबऽ के लेल तैयार है। जी हाँ, 25 वर्षीय नवयुवती मैथिली ठाकुर मिथिला के बेटी मिथिले से राजनीति क्षेत्र में आबऽ के लेल तैयार है। ओकर तैयारी सुनि कऽ ओकरा जाना पहचाना वाला लोक सब जे मिथिलांचले के निवासी है ओकरा सब में ओकरा आबऽ से खुशी कम या विवाद बेसी नजर आबि रहल है। तो चलू कनी बुझा जा रहल छी कि की कारण है कि मैथिली ठाकुर जब मिथिलांचले से राजनीति क्षेत्र में प्रवेश करऽ चाहे छथि तऽ विवाद किया भऽ रहल है। सबसे पहले बता दी कि मैथिली ठाकुर कोनो परिचय के मोहताज नहीं आए। भारत समेत देश विदेश में सेहो ओकर नाम है। भारत में कए गो पुरस्कार टीवी चैनल से लऽ कऽ स्वयं प्रधानमंत्री सेहो अपना हाथ से हुनका पुरस्कृत केने छथि। लोक सबके कहना में कि जे बीजेपी से एगो सेलिब्रिटी के रूप में ओकरा मिथिलांचल में लाबि रहल है। एहिसँ बीजेपी वाला के ई लगते कि जे हम एकटा मिथिला के बेटी के मिथिलांचल के क्षेत्र में राजनीति क्षेत्र में लोलिए या तऽ हमरा सहानुभूति मिलत या वोट बैंक बढ़त। लेकिन ई बात तऽ बाद में हैत, लेकिन वर्तमान में ओहिके विपरीत किछु विवादे नजर आबि रहल है। मैथिली ठाकुर शुरुआत में मधुबनी जिला के बेनीपट्टी विधानसभा क्षेत्र से अपन चुनाव लड़े के विचार रखलनि, लेकिन बाद में एकटा टीवी चैनल के माध्यम से जे हम देखली ओहिके हिसाब से मेरा फेवरेट है दोनों जगह, दरभंगा और मधुबनी दोनों मेरे आंखों के समान है। एक नानी गांव एक दादी गांव, तो कहीं से भी मुझे आदेश मिलेगा मैं वहीं से रेडी हूँ। आ दोसर दरभंगा के अलीनगर जे हमर नानी के गांव में तो विवाद किला भऽ रहल है ओहिके कारण पर चर्चा करऽ जा रहल छी। चाहे बेनीपट्टी विधानसभा के बात होय या अलीनगर विधानसभा के क्षेत्र के बात होय, जे पहिले से ओहिठाम पुरना कार्यकर्ता छलैया आ जकरा उम्मीद छलै कि एहिठाम से हमरा टिकट मिलत या मिलो सकैया, ओकरा जे कान में जाही कि एहिठाम से मैथिली ठाकुर आबि रहल है, जाहिर सी बात है कि ओकर टिकट कटि जेतै। तऽ ताहिके लेल ओकर कार्यकर्ता सब या फेन प्रत्याशी छला ओकरा अंदर में जे से आक्रोश है और समर्थक से सेहो विवाद करे के लेल तैयार है, विद्रोह करे के लेल तैयार है। आब मैथिली ठाकुर तऽ कहि रहल छथि कि जे हम बिहार में बदलाव चाहे छी, लेकिन प्रकार से आम जनता के स्वीकार नहीं लागि रहल है। आम जनता की कही अखन जे खुलि कऽ सामने आयल ओ कुछ राजनीतिक दल से जुड़ल जे पुरना कार्यकर्ता सब है ओकरे विचार आबि रहल है। तऽ जाहिर सी बात है कि ओ सब विरोध तऽ करबे करता, उनका सबके जे टिकट कटि जेतनि या तऽ भेलै राजनीति विरोध के बात। लेकिन एकटा महाशय एकटा भाईजी जे मिथिला मैथिली के लेल आवाज उठबैत रहै छथि आ अहाँ सब जानते हैब, ओकर वीडियो क्लिप देखबै छी अहाँ पहचानि लेबै, तऽ ओहो जे से मैथिली ठाकुर के विरोध कऽ रहल छथि आ उनकर आरोप है कि एहसान फरामोश मैथिली ठाकुर के जे पिताजी छथि ओ एगो एहसान फरामोश आदमी है आ उनका कहनाम के हिसाब से जहिया विपिन गार्डन में रहैत रहैत तऽ हिनकर स्थिति परिस्थिति गरीबी देख कऽ नाम लऽ कहि रहल छी मनोज झा जी उजान के जे छथिन हिनका पलंग आ घरक सामान सब देलखिन और पालम में दुर्गा पूजा होइ छै। बुझियौ देखियौ एहन स्थिति में जहिया अहाँके किछु नहीं रहे अहाँके लोग मदद केलक और कहलखिन कनि पालम में अबियौ गबियौ दुर्गा पूजा में, बाप कहलकै जे मेष ठाकुर जी ना ना अहाँके मंच हमरा लायक नहीं है। कतेक कृतज्ञहीन व्यक्ति सब छै, केहन एहसान फरामोश व्यक्ति छै। अरे व्यक्ति अहाँके एतेक मदद केलक, एहन परिस्थिति में मदद केलक जहिया अहाँके पास किछु नहीं रहे, केओ पलंग खरीद कऽ दए, केओ राशन दए अहाँके घर लेल, केओ किछु दए, केओ बेटी के प्रमोट करे कि गरीब के बच्चा छै गरीब के बेटी छै आगा बढ़ायल जाय, ओकरा सबके अहाँ जे छै से ओल सन के बात कऽ के जलील केलियै। तऽ सोचियौ आइ एकरा पास पाइ आबि गेल छै, काल्हि अहाँ सब काज करबै एकरा लेल आ एक बेर जे बनि गेल तऽ अहाँके वैल्यू देत, मुतत अहाँके मुंह पर। सब गोटा विरोध करू एकर और जतऽ से मिला टिकट भरपूर मत से हराउ। जय मिथिला। ई वीडियो देखला से तो ये बात लागि रहल है कि मैथिली ठाकुर के पिताजी एहसान फरामोश व्यक्ति छथि। ओना ओना निजी तौर पर मैथिली ठाकुर के बारे में विशेष कुछ हमरा जानकारी तो नहीं है, लेकिन एतेक जरूर कहब कि चाहे गाछ कितनो बड़का हुए कितनो ऊंच हुए लेकिन ओकर जड़ि जमीने पर होइ छै, बिल्डिंग चाहे कितनो मंजिल के किया नहि हुए लेकिन ओकर नीम जमीने में होइ छै। तऽ मनुष्य चाहे कितनो ऊपर उठि जाए अपना जड़ि के नहीं बिसरक चाही, अपना जड़ि से जुड़ल रहक चाही। मैथिली ठाकुर या ओकर पिताजी शायद सोचने छल जे एहिसँ हमरा गाँव से आब कोन जरूरत पड़त, हम तऽ आब दिल्ली के रहनिहार छी या आन आन जगह रहब, हम तऽ पाइ वाला भऽ गेली। लेकिन शायद आइ राजनीति में अयलासँ फेरसँ अहाँके गाम के जरूरत पड़ि गेल आ गाँव के निवासी के जरूरत पड़ि गेल। ओना मैथिली ठाकुर जे राजनीति में आबि रहल है ओहि पर अपने सबके की विचार है से कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।